माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई ये भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई ये भाई। भोर भयो बिखु पाद कुजरनी भंटा लेबू मिरचाई, बिरह के अगिया लागेला यही तान में कौन से बउआ। हाँ माय कहना। भोर भिनसर भेलै सब उठबे सुठबे काम करबे कि आ गबैत रहबे सुतले रहबे। ए जो बुढ़िया उम्हर हम काम धंधा नहीं करबो, सुत देखो ऊँघ लागल हो। तब बहुरिया मारतौ खपरी दने। तो मारते त हमरा मारते जो तोरा कथी होय। तो हमरा त दिक लगैया बहुरिया चुरकी उजारतौ हमरा जान लगत। मजबूत है ने ओकरा वो अपने कमजोर है, वो अपने उजड़ जते। रे बाबा देखी त असगरुआ छलै फेकुआ गेलै काम करे तू सुतले रहबी हैं। ओकरा और जाका हमरा अथी नहीं है अपन करे करत है। फूलों सा चेहरा तेरा कलियों सी मुस्कान है। भोरे भोरे कथी लाते डनकै है? ए डनकै छी हम। दोसर काम धंधा नहीं भेटिया भोर से भोर चिल्लाय लगत रही मुंह फाड़ लगत रही हो। चुपचाप जाओ हमर सुता ग। जा हमर कथी सुता ग? सब गेली खेत में काम करे ई कथी कर छियै बैठ क? हम जेबे पथार में काम करेला। हां पथार में बैठले बैठले बनल जाई पेट में चल जती ऑन। भोर से भोर सब दिन एक में रखा के छोला हब। हम गीत गाबै छी जाना। गीत गाबी हब झूठे के गीत गाबी हब फकरा पार लेब भरि दिन। झूठ बोले कौआ काटे काली कौवे से डरियो, तू मैं के चली जाओगी हम देखते रहियो। ओतबे करके दिन ना जातै आय बेटी के त बियाह करा लेलकै गंगा नहा लेलकै त कथि ना फकरा पढ़ातै इहे ना टंकी घर में चली रे आ जो अथी खुलल ऑर्केस्ट्रा के दलान। अरे बेटी के बियाह कर लिए टेंशन खत्म है, अब हमरा कौन टेंशन है? हां अपन पैसा लागली ना सब थप देलक हमरा घर वाला पर आ कहां दिन बेटी के बियाह कर लेलकै गंगा नहा लेलक। एकरे घर वाला है हमर भाई नहीं है कहां दन। हां अपना कमाती त घून लागली देह में से भैंसुर बनिया भैंसुर। ए हमरा दू दू टा भाई कमाए वाला है त हमरा कथी के टेंशन है? हां दू दू टा भाई एकरे ला कमाते अपना बाल बच्चा लगी जोड़ते से एकरे देते घर वाली के धावे नहीं रख त नहीं करे पड़ते काम धंधा आ अपना जो प्राप्ति गबे भोर से भोर। तो ऊ कथले धंधा करता है? धनिक मनी के बेटी है। हम सब त दहाई पुतला के गरीब के बेटी छी ना नौकर छियै घर के। हेबे है गरीब के बेटी के कोनो कहब ला ना। तब हम सब हां के बोलो हम कह देलिए भैंसुर त भैंसुर ले खड़ा हो ओता अथी करे के नहीं जरूरी है। हां त एकरो कह दे छी भाव है त भाव जका रहो। भाव है त कहती भाव की इज्जत करी है। अरे भैंसुर के इज्जत जे करे है बाप रे बाप। ई हमरा ले बेसी ई का के न बोलो हम कह देलिए बेसी हमरा लाथी कल के त जे न से क के ध देबे। अरे बा कथी कथी लागी ये? कथी लागी भोर से भोर भाग छी खेत में आ ये जे पठा दे छी एकरा जे प्राप्ति को भर दिन के क्या। आयो भैया एना जे तू करबो हो जो शादी बियाह जे कइलो एते कर्जा बढ़ जाय एना जे भोरे भोरे जे तू पराती गबै छै आ ओकरा जे दांती लगी छै ए पराती के चक्कर में। अरे बात हम पराती गबै छी त ओकरा के दांती लगतै? घर में जे एकरा फुटल ढोल जे बस तक के लेल दांती लगतै। दांती ओकरे ने दांती त हमरो लगैया ई कर्जा बढ़ जा के दांती एना के बैसला से जे है से कर्जा बढ़ जा सब तो आ पराती गैला से। अरे तू कमाइते छ त हमरा कोन जरूरी है कमाई के? ओहिमे से जेते कर्जा। अब हम बियाह कैली त तू कैला बियाह कैला? तो पहले तू ही केने कि पहले हम केलिए? तू ही नहीं करता। तू की कहियो हम तोरा से तो जितना ही मुश्किल है। एको राती लाज भी बात तू जाय से बनाबै छ जा जा ना फेकुआ अकेले ही खेत में तू ये भोर से अभी तक सुतले है कते हम जोत के लिए काम करा के लिए जाय से खाई लिए तू रहा घरे में। अरे देखी तू हमर भाई छ ने तोहर हम भैया छियो ने त छोट भाई जब काम करते देख के त आराम मिलबे करते। निकम्मा कहां के देख देख केना बजे है। ठीक है त कहै छो त दिक कथि लागै छो? और तू सिक्का पर चढ़ा रही ना सिक्का पर चढ़ी तोर कर्तव्य जो से बढ़िया हो कर्तव्य देखै छो तब की कहियो हम। आ फेकुआ ले या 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 देखियो फेकुआ ले रे। हां रे भैया देखो त हो एक राती छोट भाई देखो त एकरा न बहू न बेटी आ छुच्छा रोटी आय ई जाय से देखो जो काम कर ले कोई कोई कर जाय। अब भौजी के दया जो तू नहीं रहा उ छोटका भुंटा भुंटी के दया जो नहीं रहा भ गेला समधी आ आब जाय से करी चाहिए ते घेउना कही भैया के कथी कहै छौ खाली भौजाई से रह जो लड़ी। गो भैया बेटी के बियाह कर लीही। हां हां त कते कर्जा बर्जा बक लेलीही। हम दुनू भाई काम कर छियै बाप बाप के खेत में, एकर खेत जाइ छियै काल्हि ओकर खेत जाइ छियै आ तू घर में बैठ के एकदम मस्ती करै छी। भैंसी दूहि दै छी हम। पराती हते पराती। हे पराती मालूम है कथि कहियो तू त एहन मुचन छा तोरा टेंशन में हमरा छोट भाई के देखो त दुनू के दारी के मोच जाय से उड़ गेलै। ई कर्जा बर्जा के देखो त ई कते घन मोच छलै या। हां अब चाइनीज के धिया पुता जका लगै छै। चिंता से हमर ई मोच बीच का उड़ गेलै हमर चिंता से, यह कर्जा के चिंता से। नहीं के बहु बेटी हवा नहीं के जोड़ ने ओकरा कथि ला जोड़ पड़तै। काम करते करते गाल मुंह अभी जे काम करबो दुइये भाई कमाई छी तीन भाई कमाईबा त मान ला अभी 10 रुपया होया तू जे कमाबा त 15 रुपया होते 5 रुपया जे है से खर्चो भ जाती त 10 रुपया त बचतो। हम काम ताम नहीं छियो करे वाला बुझलिही, काम अपन तू जान। हमरा एगो बेटी छलो बियाह भ गेलै टेंशन हमरा खत्म है कोनो त अथी हमरा देखी रे अपना खोया पिया एकदम भैंस पड़ा जखा मोट हो आ हम सब काम करते करते संठी जखा पातर भ गई। नहीं करबे त बियाह नहीं कर दू ने, नहीं काम करबे त बियाह नहीं कर दू। तू कोन पैसा के तू बात कैला बढ़ाबै छा जे कह जे तू एक दिन के बाद नहीं तोरा सब दिन के हेरा ना कठला। भोरे लोग सुतले रहे छी त तू पराती गावे लगै छा आ जब लोग काम करे के समय होइ छी त तू सुत रहे छा। ई कोन रंग के लीला करी छ तू? देह पर तोरा दिक्कते बढ़िया दे हाथ हम गोर ह आ तब जे है से काम देह पर पूरे गुण लागि गेल। तोरा हम भारी लगै छु ले हम जाइ छी चौक पर चाय पी, लेकिन काम धंधा हमरा बुते नहीं। देख देख देखी देखी रे फेकुआ देखी देखी हिचनर बैल के देखी। हे भगवान अही सब त माथा पर चढ़ा देले छी ओकरा बेटी के बियाह में। हम भैया करे ना हम सपोर्ट करब, ये सपोर्ट के दी। हम कहै छने भैया के खेते बेच दही त गेल ना खेत कर आब त तोरा बात से त हमरा बुझाय तोर म छुरल हमर केस उड़ जाय। केस की केस त उड़बे करतौ आई दाढ़ी हो ने ओहो उड़ जेतौ तो जो वाली नहीं जा और तो हमरा अथी करै छै। हम जाय तो हमरा कुट्टी कटे तो काट के जो ले रहा नहीं नौकर बना के धर देले हब कमाईने खटैनी कथु के ना नौकर बनल है। खाना कथि बनेलिया? जहर खाए खाए त जहरे खाए त कथि खाए? यही मौगी के त खाली हमरे पर के हम कथि करियौ? ओते हमरा नहीं पिनको सब है बाप मताई मिल क बुढ़िया के कत ने करत अमाई काहे हम की जाने कत मरियो सब। ओई बुढ़िया त भोरे बसिया भात खा ले जाय अब बस एकरा त कथि कही हम खोल लगे दिनों में जाके घर लगा के डाकू या जाओ माई हाय के त घर में बुढ़िया यो हो भैंसी छै देखे में या हम मोट के या दूध दे है एके लोटा एहना ओ कहूं भैंसी हेतै कतबो खियाइ छै कुट्टी काटि के तब ओतबे दूध दे। खाली हमरे काम अढ़बैत रहतू तो जो टाल में लेरुआ खींच ग लेरुआ खींच के अबै त कहते जो घास काट ग आ घास काटि के अबै त कहते कुट्टी काट ग। खाइयो पिए के कखन तो फुर्सत नहीं दे हमरा। भऽ गेलै कुट्टी काटल चाचा पहिने खाना खेबै। छोड़ दे ना हमर साली है देखी ना ठीक है बुझाओ अगले जूस पी लो जूस। हां त जूस पी के आयल। हां हमर साइड है हमर साइड बहुते के साइड देखली लेकिन तोरा सब के साइड केकरो नहीं देखलिए। गांवे में नहीं है देखी तो बाप रे बाप देखियो तो चल बैठो से की कहियो बाप रे केस जगह में के हो कथि लगन हो रे? आई ना शैम्पू ला के नहाने छियै। शैम्पू ला के नहाने छियै? हां सनसिल्क शैम्पू ला के नहाने छियै। कम के त बड है। आ एकरा देखियो न हम नहाने छियै आई शैम्पू ला हमरा भाई एकटा गप कहियो कह ना हमरा त दिल बेकरि गेल। चलो चलो बैठो चलो चलो हम बैठ के गप करो त कनी निमन लगतै ने। हां बैठो अच्छा दिन के बाद भिना जोर से भेटै छै कनी बैठल गप कर लियो। कनी सेट के बैठू ना। हां सेट के बैठू ना हेतै हेतै। हां आ भेलै निमन ने। और सब बताई सब कुछ ठीक की हम गई लासर में कोराती लगी निरल जाके कथि करबे फुर्सते नहीं मिले छै आबे त फुर्सते नहीं मिले है। अरे भाई एकटा काम करना खर्चा हमरे रहते एक रति लात विचार नहीं लगे है घर वाली के पठा देले है नहिरा कर दोसर के बहिन जोरे दोसर के सार जोरे केना सटल सटल बैसले गए छी लाज लगे जे हमर भैंसुरी के तैया। चल ना चारू आदमी फिल्म देखे चलै छी। हां चल ना चल ना होटले में नाश्ता उस्ता चलते। हम तो भिनाजू कहते रहे छी चल घूमे ला त ल जेबे न करे छी। कहै छै पैसे नै छै। हां हां कंजूस आ पैसा त है। महा के कंजूस। बड कंजूस है भिनाजू। कहियो काल पैसे न रहे छै त कथि करू? अहाँ के मन पसंद कथि है नाश्ता? हमर मन पसंद? हां। हमरा त मन पसंद चाउचाउ। चाउचाउ? हां। चाउचाउ अंडा। अहाँ के? चाउमीन। चाउमीन? हां। भेलै दोस्त। चाउ चाउ चाउमीन रहती त कते नीक रहती है। बड़ा नीक रहते। बाप रे भगवान त गलती केलकै जे अहाँ सन के साली हमरा नहीं देलकै। एकटा काम करू। हां। अहाँ सब एकदम तैयारी भ के रहू। हेतै। आ हम घर जाइ छी पैसा ल के अबै छी। आ चलते आ हम गज। चल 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 हेतै चल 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 चल। भौजी भौजी आ भौजी कथि कहै छियै? साँझो कनि सुतल रहै छियै बेरियो टाइम के रहते। काम करते करते हमरा देह हाथ एकदम दुखबैया। कथि? भूखो बड़ जोर से लेकर ला न कनि खेबै। अपने से काट के नहीं खा सकै छी, रुको दै छी खाय ला। भाई भग लो सब काम। हाय भग लो सब काम। है त तोरे ला आसियाल रहबा। हाय कन्या लाबा खाना भूख लागल है। हे काम करे छी हमें भूख लगा हो तोरा। ए भूख दुनिया में केकरा नहीं लगे? ओ ई घर है कि दारू खाना जे ना हल्ला कर जे खाई हुई लागी। हां कुत्ता बिलाई जगह केला तू सब हल्ला करै छ। कहां कोनो हल्ला गुल्ला के लिए भाई? कथि? गप सुन बैठ ना। कहा ना? कहलियो की हां हमरा जे से 2-3 हजार रुपया दे ना कनी जरूरी है। हे सनाई की गेल छ तू की? दिमाग नाम के चीज है कनको? हाय भैया ई कर्जा उर्जा नहीं सधबा त तोर कर्जा एक त तू काम न करी जा अपन पॉकेट खर्चा जाय छै हमरे से मांगी छ। ये आके हम नहीं कहले पॉकेट खर्चा कथि ला मांगो? छोरी मौगी के ल जेते होटल में खिला खिला देखाबा। देखा केहन बात बजै। आ सुना सब देखम कह कोन छोरी मौगी से तू चाहे से बात करू छ। ये उ बेचवा ना ओकरे दुनु सार छले उ दुनु सार ओकर के नहीं जानि। तोहर समझी जे भरखर बियाह कैला समझी जे देखतो आ सुनतो ई बात बढ़िया लगतो। ई तोहर एज रह गेलो। समधी तमधी कथि करते में आब बेचुआ के साली छलै ह उ त मजाक त कोई केकरो। हां बेचुआ के साली तोहर घरवाली भ गेलो। अरे घरवाली नै भेलै बेचुआ के साली है। अपन कन्या के धाय आते नहिरा के देवे जे पड़ल रह अनाथ लेखा आई जे दोसर छोरी मौगी जे करे तोरा केन कोनो शरम विचार लगै छौ? एना करे ना भीन भ जा तभी तोरा चैन रहतो। ये वो पर लिया ना भीन त नै होबो। त भीन न हेबा त काम करा। हां कामो नै करबो। आप नहीं काम करते त घर में खाना ना होते ना ना नहीं तो हम काम करबे। हमरा 2-3 हजार रुपया ला। देखा भैया हमरा अब माथा गरम न करा। हमर भाई फेकुआ भर दिन काम करी ने ओकरा शादी बियाह भेलै देला धिया पुता दू भर दिन काम करते आ तोरा एगो बेटी के बियाह करे ला दू गो भुंटा भुंटी हो सब के पठा देलु ससुराल। हमर देह में आग फुक देला। नाम घिना के ध देला गांव में। इहे छोरी मौगी लका घुमत फिरिया अपना घर में केतना जाय से भाई आदमी कह कि अहाँ के भैंसुर केहन है एहन एज भगल बेटी के बियाह करे के छोरी मौगी में रहे लागल। इहे इज्जत है। ए फेकुआ ई कहियो न सुधरे वाला। सुन सुन तू खाना खाइए। हां ए खाइले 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 छी जो हां खाइला जो। ओ भैया चलो ना या या ले रे रे सा लुखी दिमाग नाम के चीज न हो कथि भेलो? आय तो अपना रे कथि भेलो देखै छी साथ ई का ढूंढा दे एक नंबर के सार सब के हमरे घर में लागल तो हमरा भैया के कथि अथि सिखा देने छी रे। तो भैया कल के हम आबै छी त कौन साली रखने छ कैला जे दोसर के अथि बजा ऐसे समझ करियो ई बुढ़वा त नहीं समझ करतौ। हमरा घर में सार एराई से देब हम हमरा घरे आइला त वहने लुखी सब के आवा सागत भाई के ई कह रे। हां तोहर बात मानै छ मानै छ फेकुआ आ नहीं त तू ओकरे में रह हम अपन दुनु प्राणी अलग हो हमरा अब नहीं हमरा घिना गेल। हां तू हमरे में रह ले रे कमा के खियाइए तोरा में हम रहब कथि हम काम करे तू बैठ के खेबी। रे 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 जो पहले खाना खा ले खाना खा ले करा में रहे छै कहां जो खाना खा ले गेट कहि ने कन्या के हमरो दे खाना तोरा तोरा दै छो खाना ए गेट लगा हट। अरे बा गेट बंद कर के आ खाऊ लंगी रूप साथ सब हम दोसर आदमी छियै एकोटा के सुती नै देबो। बिरह के गिया लागल रही तान में आ कौन सखी मार दिले ताना ए राम। आ सुते देबा की जे भौजी के हम बजाइयो। हम पराती गाबै छी। ए ई कोन पराती है? पराती नै बुझै छी निर्गुण। ये एक बात कहू, ई सुते नहीं देत, ई बड़ी खत्म आदमी है। हो जाओ हमर गैया, पराती पराती घर में हल्ला नहीं करा। हाँ तो हम घर में जाके हल्ला कर छियो, घर में जाके गबै छियो, हम अपना जगह पर सुतल छी। कोयल सी तेरी बोली कुकू कुकू, सूरत है कितनी भोली, प्यार में दिल दे दिया मैंने तुझको दिल जाना, दीवाना मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना। सुन दुनू पर चैन से।